ये ये रुको दा, कतऽ गेल छलै आइ? कथी भेल जे? नहि खाइ छी, नहि पियै छियै, नहि घरे रहै छियै आ भरि दिन भूखले प्यासले घूमै छियै। अहाँके नीक बुझाइ आइ? ये भौजी, हमरा भूखे प्यास न लगे तऽ कथी खाओ कथी पीऊ? आइये अहाँके भूख प्यास नहि लगैया, एना ने मरबै कि जीबै आइ? ये भौजी, एहन जीवन से तऽ अच्छा मरे जैती से ठीक। कैला कलंक लगावे चाहे छी माथा पर आइ? लोग कथी सोचतै कि खनाइए बिना मार देलकै भोजाइ। केहन बात बजै छी भौजी, अहाँके ऊपर कोनो कलंक न लागे देब। हम मरबो करबै ने तऽ चिट्ठी लिख के मरबै, चिट्ठी। आइ आइ खाली मरही के बारे में केना सोचै छी आइ? जिंदगियो के बारे में तऽ सोचू। अहाँ अहाँ बियाह करबै, काल्हि अपना बहिन से बियाह करा दै छी। भौजी, अहाँके कहब दोसर आदमी जोरे अभी बियाह करैके तऽ करबै हमरा भैया के छोड़ि के? है, केहन बात करै छी आइ? तऽ अहाँ एहन बात केला करै छी हमरा लए? तऽ कथी एकरा जोरे अहाँ बियाह केने छी आइ? न होतै ने तऽ जीवन भर एहने रहि जेबै, लेकिन बियाह न करबै, बुझलियै? हे, चाहे मरू चाहे जीऊ, हमरा से नहीं मतलब। अहाँके समझबते समझबते ने हम अपने पागल भऽ गेल छी। पागल बना के धो देती तोन बिना, खाली इहे चाही इहे चाही। हे, मरू चाहे जीऊ, हमरा से मतलब नहीं है। ओहि घर ने हम खुदे पागल भऽ गेली। कोन फुट्टा नहीं तन केतनो समझब छै समझबे नहीं करी। जाओ। ई छौड़ा सौंसे टोला सबके कहने फिरे हे। ई बुढ़िया रहै हे कतऽ? रुक तऽ एकरा सबक सिखबऽ दे। ते तेरी के तेना अभी ते हम आन्हर भऽ गेलियै। हाँ हेलो। हाँ हेलो, खुश रहू फ्रूटी बाबा, खुश रहू। कह कैला फोन कैलिया? हाँ माय, हम एहि दुआरे फोन केली ग, ई सब हम कथी सुनि रहल छियै? कथी बौआ, कथी कह ना, हमरा नहीं मालूम है कथी सुनला ह। देखियो तऽ माय, ई बात तऽ हमरा थाहे अहाँके से बम बम जने बिजली प्यार करे है, आ इएह बात अभी हमर छोटका दियोरके मालूम चललै। आ कहूँ हमर बड़का दियोरके जे जकरा जने शादी जे हैत ओकरा था भऽ जेतै तऽ ओ शादी करतै यहाँ बेटीसँ? हे कनिया, हे गोर लगै छियो तोरा। हे कनिया, ये बात के जते सकिया तते झाँपि पोति के रखिया। आ बियाह के बात रहि गेलै नहि तऽ जल्दिए से जल्दिए हम कोशिश करै छी दिन धराबऽ के। ये माय, हम तऽ अपने सोचै छियै हालसिन बियाह भऽ जाय, लेकिन मेन बात दिल्ली पंजाब से हमर दियोर आबै तब ने। ओ कहे आरो रुकै ला 6 दिन। वहे तऽ मेन समस्या है कनिया, कथी करू, कोन उपाय करू, तोहे कह न करिया कथी करू, कुछ नहीं पुराइया। ये माय, ओतबी हम कहै छी अहाँके बेटी जे यऽ कोनो भी हालतमे ओहि छौड़ासँ नहि भेटैके चाही, घरेमे राखू। आ रहि गेलै हमर घर फैमिलीके बात तऽ ओ हमरा हाथमे है, हम उलझा देबै एकरा आओरके। ई हमर दियोरके जेहा कहबै सेहा करतै। आ रहि गेलै छोटका है घर पर तऽ एकरा तऽ छौड़ा भेटल छलै तऽ इएह बात आओर कहने छलै, फेर भेटतै कहतै औतै तकरा नीक जकाँ झगड़ा करबै तऽ ओ हमरा टोकबे नहि करतै, कहबे नहि करतै नहि करू भौजी ओहि लड़कीसँ बियाह। ठीके बात कहै छह कनिया। आ रहि गेलै नहि भेटऽके बात तऽ कतौ नहि जाय दै छी अपना बेटीके। हाँ कनिया, सच कहै छियौ कि। ये यहाँ टेंशन कैला लै छियै माय, अभी फ्रूटी है जिंदा, कुछ भी कर सकैया। हो तैलू मचरुआ नहि तन केना राजनीति करे हमर दियोर घर में बैठल बैठल कोई फुट्टा के खाय ला दै छै ने से मन चढ़ि गेल है। ई तऽ भौजी है, अते उदास भऽ कऽ कैला है बैसल रहै छै चौरी पर? भौजी, भौजी, अहाँ कखन चललियै बौआ? हम तऽ ध्याने नहि देलियै अहाँ पर। कतऽ छल गे ध्यान भौजी से? कहाँ कहाँ कतौ बौआ ध्यान है? पहिले तऽ नहि है सरसों खेत में पुतला, ओकरे देखै छलियै। नहि भौजी, हमरा बुझाइ अहाँके कोनो चीजके टेंशन हबऽ। नहि बौआ, टेंशन कोन बातके होतै? कते बढ़िआँ अहाँ भैयासँ हमर शादी होतै, अहाँ हमर ननैद बनबै, दुनू ननैद भौजाइ मिल के रहबै। टेंशन कोनो बात के नहीं, कोनो टेंशन नहीं। अहाँ जे हमर भौजी बनि के हमरा घर में एबै तऽ हम बहुते खुश रहबै भौजी। आइ ने काल्हि अहाँके भौजी बनि के तऽ एबे करब अहाँके घर। आ कहली बौआ, जेठकी भौजी अहाँके मानदान नहि करैया से? मानदान तऽ करे है, लेकिन ओ दोसरे हिसाब के लोक ये भौजी। अच्छा ठीक है, एगो बात कहू तऽ बौआ, एनी कतऽ जाइ छी अहाँ अकेले? ये भौजी, स्कूल जाइ छलियै। कैला? फॉर्म भरे के लागी। अच्छा ठीक है, और सब ठीक है ना? हाँ भौजी ठीक है। होते बौआ जाओ ने तऽ हमहूँ जाइ छी घरे। होते तऽ अच्छा से जाय भौजी। ठीक है। होते। कथी कहियै सबके अपन मनके बात, ई सब थोड़ी बुझतै। भगवान जब बुझै लए तैयारे नहि छै, ई तऽ केहनो धिया पुता है। मैं जानू मेरा दिल जाने दिन तुझ बिन कैसे गुजरे। सोनो चानी कते महग भऽ गेल है। कहलियै जे पहिलते से ओरिया ओरिया कऽ रखती बिजलीके बियाहके लेल। कथी करू, बिना सोनाके काम चलऽवला है? लिही पड़तै चाहे जते महग पड़ौ। सोना तऽ सोना या चानियो महग भऽ गेल। खसुआ के काकी की कहाँ गेल रहले हँ? कतौ गेल छली? तोरा ओहिसँ कोनो मतलब हौ? 20 बेर कहै छियौ कि तो अपन मुँह नहि देखा हमरा। आँय, सोना लाबऽ गेल छली, बिजली के बियाह होइ से तोरा मालूम नहीं है? गे काकी, बिजली के ओहि घर में न बियाह कर। हम तोरा कहै छियौ बिजली ओहि घर में खुश न रहतौ। कैला नहीं खुश रहतै? आँय, तोरा सन गच बिया दो पीबा पे खुश रहतै रे? हाँ गे काकी, हम बिजली के बहुते खुश रखबै। बिजली हमरा जे जे कहती न से आनि के देबै। बिजली एक बेरी जे काम कहते हम ओकरा हंसी खुशी से 10 बेरी करबै। तू हमरा जोरे बिजली के साथ न छोड़ोगे काकी, तोरा गोर लगी। हमर हाँ तो छोड़बे की नहीं? चिल्ले करी तू? हमहूँ आदमीये छी, कैला हमरा से नफरत करै छी एते? हम बुझ गेलियै, हम बुझ गेलियै, तू बात के भूत नहीं लात के भूत छे। तोरा लतियेबो तभी तू सोझ होबे। काकी, हमरा दुनू के अलग न कर। चलो मर जेबै गे काकी। काकी, देखी तऽ। हमर बात बुझ। देखी तऽ केना करी है? काकी, काकी, तोरा बात नहि बुझै छै। छोड़बे कि नहि छोड़बे? छोड़बे कि नहि छोड़बे? छोड़बे कि नहि छोड़बे? मोर ही बा मार दे, मार दे हमरा, तोरे हाथ से मर जाबू ना तो कम से कम जीवन से छुटकारा तो हो जाए। हम तोरा बेटी के बगैर न रह सके चुके काकी। मारिए दे हमरा, मार दे, मार दे, मार दे हमरा। मारिए दे, मार दे। तोरा हम ले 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 कोठी बा बाजार खसुआ के। बिजली, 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 बिजली। ए काकी, ए गाम वाली काकी, ए काकी नहीं छी घरे, बाहर निकलू ना घरे छी ता। ए बिजली बौआ। के छी? भौजी। हाँ बैसू ना। कहलियै मम्मी कतऽ गेल हवा? बैसू ने भौजी। अहाँके माय कतऽ गेल हवा? अरे बौआ, मम्मी कतौ गेल हवा? बियाह शादी नहि गेल हवा की? नहीं भौजी, गेल है चौक दिशा, कहू ने कोनो काम यऽ? हाँ ये बुआ काम छलिया, ओहि दिन पैसा लेलकै नी काकी रुपैआ, इहे मांगे के लागी आयल छलिया। माय तऽ नहि है घरे भौजी, आबऽ दियौ ने माय के तऽ लऽ लेब। आ कहली भौजी एगो बात कहू? कहू ने बुआ, कोन बात हवा? कहू ना। कहली भौजी। हाँ। बम बम बढ़िया जगह रहे है? कथी कहू ये बौआ, जिंदा लाश बन के रह गेलै, नहीं खाई है नहीं पी है, भरि दिन बुआइत ढनाइत रही है। नहीं समझाबै छै भौजी? केतनो समझाबै छियै तऽ कही खाली हमरा बिजली चाही, बिजली चाही। आये बौआ, एगो बात कहू तऽ, अहाँके शादिये नहीं करे के रहे तऽ बियाह केला केलियै? झूठो के हमर देवर के जिंदगी बर्बाद कऽ देलियै अहाँ। ये भौजी, हम जे जनितियै जे हमरा ई दिन देखऽ पड़तै तऽ बम बम से हम प्रेमे नहीं करतियै, ओकरा से 2 कदम दूर भऽ के रहिती हम। ये बौआ, आब कथी कहू, हम कुछो नहीं कर सकै छी आब एकरा। एना करू ने भौजी। कहू ने बौआ। बम बम के लागी अच्छा लड़की खोज के बम बम के शादी करा दियौ ने, कम से कम बम बम टेंशन से तऽ दूर रहतै ने, हमर याद तऽ बम बम के नहीं ने सतेतै। ये बौआ, कहि कहि के हम हारि गेल छियै, थाकि गेल छियै। ये बम बम बियाह करू, हमरे बहिन बहुते नीक है, तऽ हर बात हम कहते रही हमरा बिजली चाही, बिजली चाही। दिनो राति अहीँके नाम जपैत रहिए खाली, तऽ हम कथी कही, आइ पागल बनि गेलै अहाँके लागी। भौजी, अहाँ तऽ जनिते छियै हम चाहियो के बम बम के नहीं भऽ सकै छी, हमर एहन किस्मत खराब है। होतै बौआ, अहूँ नहि टेंशन लू। आब टेंशन लऽ के कथी करबै, जबरदस्ती तऽ नहि करि सकै छियै। जे नसीब नहि रही लिखा से होई नहि। हे भौजी, हम अहाँके गोर लागि के कहै छी, बम बम के ख्याल राखब। अच्छा। बोल भरोस देब। अच्छा ठीक है बौआ, जे होती से तऽ हम करबे करबे अपना जान के। अहूँ बेसी टेंशन नहीं लो। माय आयत नहीं तऽ समाद पठा देबी। आ क्यों नहीं घरे घर खुजले है हमर। होते भौजी। कथी करे है घर में ये बौआ? सामान सब सही तऽ होते भौजी। ये पत्रिका बौआ, ये नहीं भेल सब चीज छै, हम बैग में सैते देना। कथी करै छलियै? अच्छा नीक से रहब आ कथी कहै छी, बढ़िया से पढ़ब लिखब से नहीं, छोड़ा के चक्कर में नहीं पड़ब। आ भैया के बियाह फिक्स भऽ जायत ने तऽ बोलायब तऽ आयब, बुझलियै? भौजी फोन करब नहीं तऽ चाउर दालि बस में भेज भेज देबै, ओनी बड़ महग रहै है। ये बौआ, एहिके लागी अहाँ टेंशन कैला लै छियै? हम छिते छी ने, हम सब चीज पठा देब। आ कथी कहै छी, कोबी के सुखौटी आर धऽ देने छी ने, रातिमे फूलै लए धऽ देबै आ हल्का भाफि देबै तऽ सिझ जायत, तऽ बना कऽ खाय, आँय बुझलियै? भौजी, आँय आ भरि बियाह रुकि जेतै तऽ नहि होइतै? ये बौआ, जाय दियौ ने, भने पढ़तै लिखतै तऽ बढ़िआँ हेतै ने। मानि लू डॉक्टरे बनि जेतै, कुछो बनि जेतै तऽ कहतै ने फ्रूटी के ननैद कते पढ़ल है। अहें के शौख लागल आ सबसे पहिने डॉक्टर बनतै तऽ अहें के सुइया देब। ये बौआ, यहाँ तऽ हमर मन के बात बुझि गेलै। हम तऽ इएह चाहबे करै छियै से हमर ननैद डॉक्टर बनि जेतै तऽ हम कैला जायब कोनो डॉक्टर ला, हमर ननैदे हमरा सुइया देतै आ मन खराब ठीक करतै। नहि हे, लेट भऽ जेतै, चलू ने बौआ, एतऽ तक दऽ अबै छियै। जाउ ने भौजी, अहें बस तस पकड़ा देबै, चलि आब, बुझलियै? हाँ जाउ, अहाँके बहिनो के लागी छुट्टी नहीं, अहाँ रहू घर में पड़ल। चलू ये, चलू बाबू, चलू चलू। रोल एक्शन, एक्शन। बाबा रखो के। गे माय सुन न। रोल एक्शन। कतऽ गेल छली? एक्शन। गे तोरे बियाह के लेल सोनरबा दोकान पर चौक पर गेल छली, कहने तऽ छलियौ। एक्शन। अच्छा बना लेली नथिया? हाँ बना लेलियै। आ सुन गे बेटी, कहलियौ लहंगा कते हजार वाला लेबै, केहन लेबै कह न। गे माय। एक्शन। गे माय, तोरा सबके जे नीक लगतौ से लऽ लिअ।